आय महारानी माय तऽ मारि कऽ गेलौ ओ तऽ फुलबरिया आ तऽ पढ़ैमे बड़ा पढ़ै वाली भऽ गेली यऽ आँय झाड़ू के लगेतौ तोहर माय तो सरात पर से उठि कऽ झाड़ू लगबै लए पढ़ै लए चललै यऽ बड़ा बाप रे इंजीनियर डॉक्टर बनबी पढ़ि कऽ आँय हम ऐसे नहि है लए देबौ घरमे नौकर जकाँ खटेबौ तब मिलतौ खाइ लए झाड़ू लगा पढ़ै लए गेलै पढ़ै लए। अरे जल्दी जल्दी लगा ना, फुर्ती नहि छौ देहमे। ई बुढ़िया जन्म से तऽ हमर पोती, हमर पोती, पोती सौतीन के बेटी कहीं के सौतीन के बेटी जेना हमरा में बच्चा है लए देतौ ने तेना तोरो हम सटा के रखि देबौ सौतीन। एना झाड़ू मारै छै, एना के मारै, एना एना के, एना एना के, एना एना के, एना एना के मार। आँय देहमे फुर्ती नहि छौ, गाठी धरने छौ माइये जकाँ, तोरो श्राद्ध करि देबौ हम। बाप रे देखी केना झाड़ू मारै छै। एगे तैयो तोरा लाज शरम होइ छौ? आँय आँखिमे एको चुटकी आंसू नहि आबै छै। ई सौतीन के बेटी ढिटगर केहन छै, कतनो मारै छियै कतनो कुछो करै छियै ढिटगर जकाँ रहै छै। दोसर कोइ रहतियै तऽ चूरू भरि पानिमे मरि जतियै, कानि कऽ बेहोश भऽ जतियै। ई देखी ने लागै छै एकरा कानमे सुनाइ दै छै कि नहि दै छै, कि जाने की करै छै नहि करै छै। जल्दी जल्दी बर्तन अथी बर्तनो माजै लए छौ, झाड़ू लगा, कपड़ा धोए लए छौ, सब काज करै लए छौ फुर्ती। आ बुढ़िया है तो बुढ़िया के एको गो बात सुनली ने, एके जगह झाड़ू लगबै छी गे, ओन्ने लगा ना गे। आ बुढ़िया है तो आ बुढ़िया के कोनो बात सुनली तो तोरा हम छोड़बो नहीं, जेना माय के श्राद्ध कर रहलो फुलवरिया में तेना तोरो श्राद्ध कर देबो। हमरा से जी उड़ैत रहे बच्चा लग केना मौगी रखने है त नहीं रखने, बियाह कैलो बेटा के जे हमरा पोती के देखत, आ से मौगी एक रत्ती तिल बराबर नहीं देखऽ चाहै छै हमरा पोती के। आ बाप रे गे सौतीन के बेटी दीपनी, अखनी तक तू झाड़ुए मारैत रहबी त कपड़ा के धोतो तोहर माय? उठि कऽ कबरगा से तो माँ अथी झाड़ू मारे ला आ कपड़ा धोए लगे। सौतीन के बेटी ठोंठ पकड़ के अन्ना के दाबि देबो हम, मारि देबो तोरो दाबि शराब छोड़े ला। गई ई की कर रहल छी? नून तेल लगबै छै जे माँ यहाँ कन्नू चलि जेबै तऽ हम अहाँके पोती के देखै छियै। नून हम तेल कथी सतेली लगैया? माये समझै छियै, अपना माय समझै छै, लेकिन एहि बच्चा के जाबे हम दोकान से लिहन तऽ एहि बच्चा के तू की कैली हन? की करै छियै? बच्चा के पढ़ै ले एकरा हम किताब एकरा कहलियै पढ़ै ले, पढ़ै ले, तब ई की करा रहल छी तू बच्चा की के? बताबू, एकरा पढ़ा लिखा के इंजीनियर बनेबा अहाँ, एकरो मारि के श्राद्ध कराबू। जा जा फुलबारी, बुझलियै गै, धछिया के बेटी गे भैबा कटनी, तो हमरा पोती के एकरे बच्चे दुआरे जे छै से हमरा बेटा के बियाह केली। बच्चे दुआरे? उ बच्चा दुआरे? उ हमर बच्चा छी सौतीन के बेटी, हमरा बच्चा हेतियै ने तब हम अपन बच्चा के तेल लगैतियै, नून आगे लगैतियै, छिछलैया। पढ़ैतियै। तू हमरा बुझलियै? पोती के जब अपन बच्चा नहीं समझबी त हम कथी ला तोरा जे छै से घर में रखबो? अच्छा। चुपचाप तू चल जाइत रह सीधा। चल जेबै, किया चल जेबै से? हाँ? आँय, एतऽ रहबै, एतऽ अपन कोइख से बच्चा पैदा करबै आ तब सबके छाती पर खुट्टा गाड़ि के रहबै, तोरा बुझलियै? एतेक बच्चा, जब एहि बच्चा के तू अवहेलना करबी त तू बच्चा जनबी, बच्चा, बच्चा तू जनबी, बच्चा जनमेबै। इएह तऽ नहि हेलऽ दै छियै अहाँ सब मिल कऽ। आँय? तू तऽ हरी के बच्चा माय बेटा जनमाबै जे छथिन, गुण बच्चा। गुण गाबैत रहै छियै आ साजिश जे करलियै या मौगी के बच्चा नहि हेलऽ देबै, आगे, तऽ मौगी के बच्चा बच्चा के नहि हेलऽ रखै देबै ने, रखऽ। तऽ हम दोसरो के बच्चा के हम अपन बच्चा नहि मानबै। आँय, ने बच्चा के पढ़ल लिखल कथी पढ़ल लिखल, कथी पढ़ल लिखल? अगे चल जल्दी जो कपड़ा धो, जल्दी जो। तोरा हम तोड़ि कऽ रे। कथी कथी तोड़ के रख देबै? कथी तोड़ बुझाइ? छुतहरी तैने अखन तऽ तोरा बच्चा नहि भेलौ हन से तऽ हमरा पोती के तू देखऽ ने चाहै छै, बच्चा के तू जान लै पर लागल छै। अखनी जे अगर बाल बच्चा अच्छा। भऽ जेतौ तऽ हमरा बुझाइ साँझे चिबा जेबही कच्ची। साँझे चिबा जतियै। जब हमरा कोइख से दुनू हमरा बच्चा पैदा है ले नहि दै छियै तऽ हम दोसर के बच्चा के किया अपन बच्चा कहबै? ओ। आँय? सौतीन के बच्चा के किया काया कहबै? हम जारि देबौ। आँय? सखजारी भैबा कटनी बपटूरी तोरा हम बच्चा काया हुअ जारि दै छियौ। देतै बच्चा हुअ नहि, बच्चा हुए ले देबै ने तऽ हमहूँ सौतीन के बेटी के नहि मानबै, एना मारबै नहि गरियेबै, मानबही। आ सब काज करबै। बढ़िआँ से जे छै से एर लऽ कऽ खानि देबौ। खानि देबै? चुपचाप नहि तऽ जे छै से बाप के बोला लऽ कऽ चलि जो। किया नहि जेबै चलि से? जो। किया जेबै से? किया बाप के बजेबै से? ओकरा बेटी बच्चा के उपाय नहि रहै। बेटी तें जे छै बच्चा से एते हम- अहाँके उपाय नहि रहै, हमरा की कपार में सटि गेलै जे एतऽ सौतीन के जन्मलो हम छै। तऽ इएह दुआरे बियाह जे हमरा करलियै बेटा के तें बियाह से। केलियौ जे हमरा जे छै से बच्चा के केन देखत, हम कहूँ चलि जाइ छी नहि जाइ छी हमरा तऽ अपन- कहलियै रहए। हम की जाना गेलियै हमरा जे ई सुते सत्य के बात बियाह छै। करलियै, नहि कहलियै एको गो जनमल छै, खाली कहलियै कि जे हमर बेटा के बियाह भेलै रह, मौगिया टीपी देर के चलि गेलै फुलबरिया रोगाटी गुनाटी टीपी के बेमारी धरने रहे। चिचलेलिया धोछिया माय के नहि हम बतेलियौ? माय के कहिया बतेलियै? नहि बतेलियै बतेलियै, तऽ हम जहिया बियाह करतियै। जहिया जहिया देखै लए गेल रहो, जहिया देखै जहिया लए गेल पार्के रहो। में देखलक तहिया सब बात बतेलियै। सब बात छिछियाही बतेलियै। कहलकै हमर बेटी समधिनी जेना कहथिन तेना रहतै। जेना कहथिन तऽ हमरो बच्चा है ले दियौ। तब शायद बच्चा शायद खसा शायद देबो। मान सकै छियै ओकरा तोरा सौतीन के तऽ बेटी के। पेटक बच्चा पेटे में हम साइड देबो अच्छा, मारि देबो तऽ पेट के बच्चा शायद देबै ने आँय? तऽ इहो सौतीन के बेटी के हम छोड़बै ने एकरो श्राद्ध करि एबै हम एक दिना तू एक बेर मार हाँ। कोन पकड़ के तोरा हम सरात के हमरा कोन बेटी के पकड़ के? हमरा जे छै पोती के तू ई बात कहबी नहि तऽ पोती अपना भाई के कहले अपना माय के कहले बाप के कहले खानदान के कहले हम अपन ई बात छै, अपन बाप के कहले, बुढ़बा आब हमर खानदान एथौका भेलै एथौका पूरा खानदान के हम आगि लगा देबै बजर खसा देबै बुझलियै ज्यादा बोलबी ज्यादा खदी तोड़ देबो बढ़िया से सब तोड़ देबै हमहूँ तोड़ देबै ककरो हम एना छोड़ि तब हमरा देबै रास्ता ने चल दैया सब कहिया जे रास्ता केहन नहि छोड़े लए। चारनी पुतौ के लऽ एलियै ललमुनिया चारनी कतौ नहि पुतहु के भेटल रहे ई केहन चारनी हम जानतो रहते हन हमहूँ जानतियै तब रहे जे ने बियाह होइ छलै। नटीन खानदान के नटीन सब छै आ सौतीन के बेटी छै तऽ कपार हमरा में का जपाल छै। कपार में का जपाल कर देलकै अहाँ सब कपार में का हमर जपाल कर देने छियै केहन बहुत चाहनी छै मानदान से बहुत नहि जाने, चाहनी बहुत छै। मानदान कर लेलियै बहुत देखा देलियै एते लौंडा जते एना ना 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 सब जग जे छै भेल बुलैत रहैया एना ना ना भेल बुलबै तऽ ककरो बाप के कमाइ छै ककरो बच्चा। सास के कमाइ खाइ छियै आ बच्चा आब देखी अपना बेटा के बढ़िया से जे छै से बियाह करै छियै आ उ पुतौह ते तकरा से जे छै से संतान हेतै आ ओहि पोतियो के देखते हमरा देखी संतान हेतै? तोरा आँखि के बीज हमने छोड़ा देलियो तऽ फेर कथी ला हमर बेटा। नाम की ललमुनिया हम कऽ बेटा देलियै। के 10 गो बियाह करबी ने तैयो जे बच्चा कोनो मौगी के बाल बच्चा नहि हेले देबी तऽ उ पुतौ रहतौ नहि आ रहबो करतौ तऽ कलेजा पर खुट्टा गाड़ि देतौ देखिए ई गे, सब के बेटी का तोरा कलेजा कोई पर नहि जी से लगेतौ कोई नहि जी से लगेतौ गे गे धछिया के बेटी तोरा करेजा पर जे छै से करेजा पर दालि दरड़ि के उ रहतौ आब देखै छौ की समझ के रखलियै बियाह करबी कर के देखा तऽ एक बोला या चारि तेरह टाका या। जेल के हवा खिया देबो लाइन से अच्छा। समझली तोरा जेल देखो हाँ। तोरा बाप के छौका गे जेल हम अपन ओहि बाप बच्चा में के का छौ। राखै छियै दरोगा पुलिस के दरोगा हवा में खिया देबो तोड़ दो बढ़िया कोई भिखमंगा तोड़ि बाप के देबो। जे छै से एगो चौकीदारो से बात छौ एगो चौकीदारो नहि चौकीदार छौ बाप भिखमंगा की कहै छी भिखमंगा तऽ तू छी जेल जे हमरा के गेली ना राखी बैसल। हमर बाप से ए तो अपन बेटी दे दियो अचरा पसैर के भीख मांगे रही अपना भोर बेटा में तऽ खातिर तोड़ दो भाग चुपचाप जे छै से चलि जइहे किया तू वैसे तू भाग ना तू निकल दुनू टा निकल जतेक छै तोरो निकाल देबो आ उ 100 दिन के बेटियो के निकाल देबो घर से हमरा पोती के एक बेर अगर बोली तऽ जी पड़ के पोती काटि का लेब। पोती का उलपनी छै केहन जे छै से दिल बिछनी छै केहन पोती ओकरी अपन। खानदान के केहन खानदान नीच खानदान के खानदान से- तऽ तोहर छियौ खराब कीड़ा देखो तऽ, मकोड़ा एगो वाला सतेली माँ रहै छै से बाल बच्चा के पढ़बै लिखबै छै कते नीक कहै छै आँय सबटा टोला मोहल्ला गाँव बड़गाँव नाम रहै छै तो तोरा आर के हमरा बच्चा है ले दे ना बच्चा हेतै ना तब ना बुझबी दर्द आबो दुख। पहिले भिखमंगा आबो आइ आबो बेटी आइ बेटी बच्चा आबो आइयो बेटी बच्चा तू छी तू इलाज नहीं आइ करली तो हम होय ना बढ़िआँ से हमर कर सौतीन के देबै। इलाज बाती नहीं करली तब ना मरि गेलै हां गए तऽ चलि तू गेलै हमर नानी छली ने देखे ला ली रहे जे इलाज बाती देखल नहि भेलै। हां सब टोला में तऽ थू थू करै छौ पुतहु तऽ हमर लक्ष्मी रहे साक्षात लक्ष्मी जाय तक ओकरा कोई पैरो नहि देखले तऽ गेट पैरो पर नहि तोरा देखने। नहि ढेन्ना के उताम कऽ के चलि केना गेल। केना जेबै तऽ केना के जेबै हैं भरि गाम जे घिनै ना चाह छौ देने। भरि गाम जे घिनै ना छौ काकी बा थू थू केना करै के छौ बेटी के जे छै से सिखा के भेजलकै से सिखा के भेजलकै हमरा बच्चा रहै ने तऽ बच्चा जाबत साँस रहतै जाबत आँखि से देखबै ताबत बेटी एहिठाम कथी के रास्ता देखिए कोना छै। नमस्कार समधिन नमस्कार नमस्कार खुश रह बढ़िया छै ने हम बढ़िया छियै की बढ़िया रहबै ई खानदान कीड़ा ई मकोड़ा पहिले वाला कहू समधी हाँ कथी ला हम जे छै से हिनका बेटी से अपना बेटा के बियाह केलियै इएह बात के हमरा पहिले फैसला करथिन अच्छा एहि ला तऽ फैसला भेलै करै की बात के फरिया कहथिन तखने ने बुझबै हमर बेटी कुछो नहि भेलै तू टेंशन नहि ले ई हमर बाप एलै फैसला कर ले चल ने तोरा दै छियै पूरी खीर बना के खाइ ले चल हे अच्छा अच्छा तऽ तू चुप कम से पेटे में कम बात कुछ नहीं आबै कहबै जे हमे हम पूरी चुप खीर रही खा देबै। अरे हम सब दिन से सब पूछै छियै देखथिन ने। हम जे हाँ। बियाह केलियै एहि दुआरे बैठो अच्छा अच्छा हम बाद में कुर्सी लै हट, छी करने लड़ाई झगड़ा करने जे बैस तोहर केना ने गलती पहिले हम हेतौ अपना बेटा के जे बियाह केलियै एहि हाँ। दुआरे जे ई तऽ देखथिन जे हम हिनका पहिलियो कहलियै जे हमरा पहिलुका पुतहु मरि गेलै ओकर जनमल एगो पोती छै हमर हाँ, हाँ। ओहि बच्चे दुआरे हम अपना बेटा के हाँ। बियाह हाँ, हाँ, केलियै से तऽ बड़ नौकर, हम सुन्दर छै नौकर कहि देलियनि रहै हिनका दुनू प्राणी के भटा, भटा, नहि बात। हिनका कनि दुनू अस्थिर प्राणी के हम कहलियनि हाँ, रहै। आ तब हिनकर बेटी हाँ। हमरा पोती के ने पढ़ल लिखल दै छै घर के काम काज करबै छै खाय ला आबै छै तऽ थारी घीच लै छै कहथिन जब हमरा बच्चा के सेवे नहि हेतै जब अच्छा। ओकरा माय वाला प्यारे नहि भेटतै अच्छा। तऽ हिनका बेटी के हमरा घर में किया गुजारा आब हमर बात सुनो अच्छा तू हाँ कह तू हाँ हम कह तऽ दोसर के जनमल के अल्लो मल्लो करबै प्यार मोहब्बत करबै आ ई जे दुनू माय बेटा मिल के हमर कोखि में जे बच्चा नहि हेल दै छै कहै छै मौगिया के बच्चा नहि हेल देबै तऽ हमरा जब बच्चा नहि हेतै तऽ हम सौतीन के बेटी के दोसर के बेटी के हम किया हाँ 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 पोसबै किया नहीं नहीं पालबै आप चुप तू हैं आप चुप ई आ भगवान ऐ सुन भगवानक कृपा छियै एक ने एक दिन बच्चा हेबे करतै अरे एक दिन एक दिन बच्चा की हमरो ने सपना छै जे अपन हमर कोइक से बच्चा हेतै, हमर खून हेतै। हमरो ने सपना छै कि हम दोसर के बच्चा के पोसबै। अरे दोसर अरे के सुनो सपना सुनो नहि देतै। हम अपना बेटी के बुझाबै जो मान के चल जे हम आधे पेट खायब तऽ हम चाहबै जे पूरा प्रॉपर्टा गाँव आधे पेट खाय। कह तऽ ओहो तऽ आब अनाथ भऽ गेल छै। अनाथ भऽ गेल छै तऽ ओकरा हम नहि देखबै? अरे! कम से कम हमरो तऽ बच्चा हुए तऽ दुनू माय बेटा हमरा दवाई की कथी गोली खिया दै छै, हमरा बच्चा होइ लए नहि दै छै। से तू हमर बड़ा बुझै घरवला- छी जे दुनू खुआ दै छै। हम जानै छियै हो, हम अगर से बात जे होइ छौ तैयो ओहि बेचारी के कथी ले कष्ट देबही? कष्ट अगर नहि देबै। अगर किया ने तू अपन बच्चा सुनू, आब हमरा बाजऽ दिअ। अपन बच्चा अखन बुझियौ। जब बच्चा एकरा नहि हम हुअ दै छियै, 2 बेर भेलै, 2 बेर सहिए हम जे छै से हटवा देलियै। अगर बच्चा नहि हटेबै तऽ तखन जे छै से बच्चा के देखऽ एते जाइ छै। बड़का आ जब पाप करै बच्चा छै जे छै बुढ़िया। से एकरा जनमि जेतै अच्छा, तब तू तऽ- फटर फटर तब तऽ हमरा ओहि पोती के कच्चे ही चिबा आ जेतै। कच्चे चिबा देबै। हे राम हे राम। हँ? ई अगे बता तोरा दो। ऐ सुने, तोरा माय में कहाँ एहन लक्षण छै? लक्षण हमर गलती देखै छै, अगर गलती नहि देखै छै अगर- हमर जे फरिश्ता बच्चा के हमर पेट में दुनिया से बाहर एते एते नजर देखते ही हमर पेट में जे मारि दै छै कोख में। जहिया एकरा माँ वाला करै छै। ममता प्यार जे छै से दिल दिल में जगतै तहिया हे एकरा कोख समझी, में जन्म हे देतै। एकर माय के तऽ एहन स्वभाव छै कोख जे में कोनो तऽ जे भिक्षुक जन्म अबै छै आ देखै छै जे कम बेस रोटी छै, अपन खाना खाना छोड़ि दै तकर छै। जानवर भिक्षुक किया एहन भेलै? किया हमरा भेलै? तऽ सएह तू लगैए। केहन छी खड़ूस? अच्छा, हे बस, एना नहि बाजी। डाकनी, कम से कम पिचासनी, बाप के हमर लाज। बच्चा हे, के- एम्हर आ, एम्हर आ। बच्चा के तोरा जिंदगी में काया जड़ जिंदगी में हम काया हिनका हाथ जड़तै जोड़ै तऽ छी। तोरो जारि देबो एकरा जिंदगी बात में। पर नहि जाउ तऽ हम एकरा सम्हारि लेबै। हम तऽ एकरे आ बुझा सोचि रहलियै। बेटी के लोन बुझै साले छी? के माय हाथ करै लए। जोड़ि कऽ तऽ ई पैर पकड़ि कऽ हमरा बेटा के कपार पर कऽ सारि देलखिन। चुपचाप हिनको हम कहि रहल कियो छी। बाप साटी नहि छै, हम बूढ़ चुपचाप भेलहुँ। पहिले सुनथिन। बज्जर खसै। आइ तक हमरा कटिबा कियो के बाते नहि कलंक सुनै छी। नहि लगेलक हँ समधिन, बुझलखिन? आब ई कने हँ। गति बदमाश हम बदमाशी एतबी के कहै नहि छियनि। हेतनि हँ। बेटी के बुढ़वा, देथिन आ चुपचाप कथी लऽ बात कऽ तू जाथिन सुनै छौ कह? आ दोसर जगह से कऽ देथिन, ओतऽ जे छै से से अपन कर बच्चा देतै 1 दर्जन दोसर। जन्माबै, 2 भगवान। दर्जन सतेली बच्चा से तऽ हिनका जे छै से नहि ने कष्ट एहि देतै। बुढ़ारी में ई डाँड़ झुकल में की देखै छी हम? यौ, कहली तू जे कथी खुशी लए खुशी चलल? जा ने, परिवार जा में ने, हेतै। चल ने, घर चल अगे ने। तू परिवार बसनाइ नहि बुझै छी गे, केना बसल जाइ छै? परिवार माय वाला एको दिन हमर घर दुख छै। बुझै छौ उ? हमर दुख बुझै छै? ई बज्जर रति खसौ तऽ- तोरा दुख मे। अगर कियो हमरा बज्जर खसौ। नहीं, सुन ले। तू एको रत्ती माय वाला ममता दै छी अच्छा बच्चा के? अच्छा समझी, एगो बात कहू, एगो हमरा तऽ नहि विश्वास होइ जे कोनो भी जनानी या कोनो भी साउस दबाइ देतै जे तोरा बच्चा नहि होइ जे तू ओकरा देखबिही। तू जानै छौ बेटिया एहन विश्वास भऽ गेलै, आइ बेटी मरि सुनथिन गेलौ तोरा। समधी, एकरा जब तक दिल में माय के प्यार रहते तखनी हमरा घर में गुजारा छै। जहिया लऽ कऽ जाथिन सुनो, सुनो। आ जहिया माय वाला प्यार एकरा दिल में आबि जेतै तब हमरा घर में सुनो गुजारा छै, समझी नहि तऽ दोसर ए से सुने कऽ देथिन। तोरा अगर घर बसेनाइ छौ तऽ बसा, हाँ, आ बसेनाइ नहि छौ। बसेनाइ छौ तऽ हमरा संगे चल। हे बुढ़ारी में हम गंजन नहि देखऽ चाहै हम छी। नहि जेबै एहिठिन से, तू जा। से नहि कर, हमरा संगे ही चल, बुझले? फेर चुपचाप आबि जइहे चलि तहन जेबै हम तऽ दाइ विदाई करैत कए के नहि एबो। कनि घर शान्त, कनि मायके भेंट कए ले, बुझलिही ने? हमरा ई जे देखै छी तऽ हमरा जे छै से ब्लड हमरा प्रेशर जानै बढ़ि छी जाइ तऽ देखऽ नहि बियाह चाही। एना करलियै यऽ, बियाह फ्री में है, करलियै। जाथिन जाना तू। टोला मोहल्ला अगे के लोक सुनत हमरा लोक गंजन दिमाग गुहा बहुत की खराब जी छै। में आना टोला हमरा मोहल्ला रहले के फेर सुनतै। हमरा लग झगड़ा नहि कर, चलबी ही? चुपचाप चलि नहि जेबै। नहि चलबी तऽ चल हमरा संगे, फेर तोरा हम विदाई कए के ले आनबो। भाग एतऽ सँ। तू जा ने, जा ने तू। तऽ हम जइयौ? हाँ जा, तू कथी लए बेटी चले के जा? लऽ जाथिन, अगर जे कुछो भऽ गेलै आ काल्हि के डेट में कहथिन प्रशासन आ ई तऽ से नहि हुअ देबनि। नहीं नहीं समझी, हम बुझा ले तू बेटी जा, तू जा। लेकिन इहो कनि एक रति आब की बेटी, चुप करथिन? रहती। अपने बेटी जकाँ मानथुन। हे बेटी के लऽ कऽ ओहि जाथिन। बच्चा के नहि किछो कही नहि तऽ ए, तू जा ने हो, तो हम हम तोरा फैसला कर तो लेबै, हम जा। तोरा ऊपर वाला कहियो जे छै केहन से घर माफी में नहि का देतौ। हमरा कपार में का बैठा हम जाइ देबै। छियौ, लेकिन हम गलती सबटा तोरे देखै छियौ। गलती हाँ। हमरे देखै छै।